मिथिला इतिहास के एकटा सुखी, समृद्ध आ बलवान राज्य। नहि बुझल ककर नजर लागल ई राज्य के जे अखन टुकड़ा टुकड़ा में बँटि गेल छै। अपन अस्तित्व के लेल सेहो लड़ाई करऽ पड़ि रहल छै। ओना तऽ मिथिला के ई दशा बहुत कारण सबसँ छै, मुदा शुरू तहिये भऽ गेल जहिया कृति जनक मिथिला के अंतिम जनक राजा के हुनकर खराब चरित्र के लऽ कऽ ऋषि मुनि आ जनता सब हटा देलखिन आ प्रजा ऋषि मुनि संगे मिल कऽ राज्य चलबऽ लगलखिन। ताहि समयमे कोनो भी राज्य बिना राजाके नहि छलै। ओहि समयमे मिथिलामे प्रजातन्त्र छलै, मुदा बिना राजाके राज्य ओहि समयमे कमजोर मानल जाइ छलै, जे कमजोरीके फायदा भज्जी महाजनपद उठेलक। भज्जी महाजनपद 16 टा बड़का बड़का राज्यके समूह छल जे कमजोर राज्य सब पर आक्रमण कऽ कऽ अपनामे जोड़ि लै छल। भज्जी महाजनपदके हरा कऽ मगध मिथिला पर करीब 100 साल तक राज केलक। ताहिके बाद पाल डायनेस्टी मगधके हरा कऽ करीब 500 वर्ष तक मिथिला पर राज केलक, 1100 BCE तक। ताबे तक लग मिथिला के राजधानी वैशाली छल। 1100 BCE में पाल डायनेस्टी के राजा मंदपाल जे छलखिन से सुस्त मनोस्थिति के छलखिन। ई सुस्त मनोस्थिति के फायदा सँ मिथिला के बाहरी शासन सँ मुक्त करबाबऽ के सोच में मिथिला के लोग सब समानता सेना के गठन केलखिन। समानता सेना में सब जाति के लोग एक समान आ सबके एके लक्ष्य, राज्य के बाहरी शासन सँ मुक्ति। लेकिन जाबेत समानता सेना अपन काज करैत कर्नाट डायनेस्टी राजा मंदपाल के हरा कऽ मिथिला पर राज करऽ लगलखिन। समानता सेना शांत रहि कऽ उपयुक्त समय एला पर लड़ाई करऽ के विचार केलक। 300 साल तक समय के इंतजार में रहल समानता सेना के मौका भेटल। कर्नाट डायनेस्टी के राज परिवार के आपसी मतभेद के फायदा उठा कऽ मिथिला के अपन पहिल मॉडर्न एरा किंग नाथ ठाकुर भेटलखिन। 14th century में जखने मिथिला के अपन नया राजा भेटल तखने मिथिला पर मुगल सल्तनत के आक्रमण भऽ गेल। अलाउद्दीन खिलजी के नेतृत्व मिथिला के लोग नए नए आज़ादी देखने छलखिन बाहर के राजा सबसँ, तऽ ई बेर सब गोटा मरि जाके लेल सेहो तैयार भऽ गेल छलखिन, चाहे सामने में मुगल सल्तनते किया नहि रहो। जाहिके कारणवश अकबर डायरेक्ट मिथिला पर कहियो राज नहि कऽ सकल छथिन। हुनका बीचमे एकटा मिथिलाके राजा राखय पड़ल, जिनकर नाम छल महेश ठाकुर। हिनके राज्यमे मॉडर्न मिथिलाके राजधानी वैशालीसँ मधुबनीके राजग्राममे बदलल गेलै। एम्हर महेश ठाकुर अकबर आ मुगल सबके खराब चालि आ खराब सोचसँ बुझि कऽ भविष्यमे लड़ाइ करऽके लेल खंडवाल कुलके गठन केलखिन। 16th century अबैत अबैत मुगल शासन सेहो कमजोर भऽ गेल आ खंडवाल कुल ब्रिटिश सबके अंडरमे आबि गेल। 16th सेंचुरीसँ दरभंगा राज शुरू भेल। खंडवाल कुलके राजा सब मिथिलाके राजधानी राजग्रामसँ दरभंगा लाबि कऽ राज करऽ लगलखिन आ 18th सेंचुरीमे मिथिला नेपाल आ इंडियामे बँटि गेलियै। दरभंगे राज के अंडर मिथिला पर खंडवाल कुलसँ लक्ष्मेश्वर सिंह, रामेश्वर सिंह सब राज केने छथिन आ 15 अगस्त 1947 में मॉडर्न मिथिला के अंतिम राजा कामेश्वर सिंह मिथिला के यूनियन ऑफ इंडिया संगे मर्ज होबऽ देलखिन, मिलऽ देलखिन। जखन अहाँ हिस्ट्री नीकसँ देखबै तब अहाँके मालूम हैत जे मिथिलाके बहुत किछु नहि भेटलै जे ओकर छलै। जेना 5th सेंचुरीमे प्रजातंत्र, केओ सोचनहो नहि हेतै जे 5th सेंचुरीमे सेहो कतहु कोनो राज्यमे प्रजातंत्र भऽ सकै, लेकिन मिथिलामे छलै। ओ चीजके क्रेडिट बाहरके लोक तऽ छोड़ू, मिथिलाके जे लोक छथिन ओहो नहि कहियो देलकै मिथिलाके। ताहिके बाद समानता सेनाके लऽ कऽ 300 से 400 वर्ष कटरबस कऽ कऽ नहि हमर राज्य जे प्रजातांत्रिक भऽ गेल छलऽ ओहिके हम बाहरी राजाके शासनमे नहि रहऽ देबै, ओ सोचिकऽ लड़नाइ। ताहिके बाद महेश ठाकुरसँ अकबरके अंडरमे रहैत, अकबरके अंडरमे रहैत ओते डरके माहौलमे एकटा कुलके गठन केनाइ जे नहि हम फ्यूचरमे अगर लड़ाइ करऽ पड़ै तऽ हम कऽ लेबै, एतेक वीरतासँ भरल निर्णय सब। ई चीज सब पता नहि कतऽ हरा गेलै। नहि केओ कहियो इसकुलमे पढ़ेलक, नहि कतहु, जबकि हमसब मिथिलेमे छी, मिथिलेमे हमर हम इसकुल पढ़ने छी सब किछु। एंड ई चीज सब कतहु ककरो नहि पढ़ायल जाइ छै। तऽ ई कनिक खराब हँ लगै छै, बहुत खराब लगै छै। आ चैनल सब्सक्राइब करू नहि करू हमरा नहि मतलब, लेकिन हँ वीडियो जरूर शेयर कऽ दियौ। एटलीस्ट सबके बुझल रहऽ चाही जे मिथिलाके इतिहास कोनो एहन गेल गुजरल इतिहास नहि छै, बहुत गौरवमय इतिहास छै। आ ताहिके बाद अहाँ सबके धन्यवाद जे अहाँ सब फर्स्ट पार्टमे जे सपोर्ट केने छी ओहि सब ला। यूट्यूब फेसबुक तऽ रीच नहि देलक, लेकिन जे शेयर केने छथिन ने, करीब करीब 3000 आदमी शेयर केने छथिन ई वीडियो यूट्यूब पर आ फेसबुक दुनू मिलाकऽ, तऽ ओहिके लेल सेहो बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। उम्मीद यऽ जे अहिना अहाँ सब पार्ट 2 मे सेहो सपोर्ट देखाब। तऽ बस लिअ, हमरा आज्ञा दियौ, बाय।